जाइ छी हम बेटी के सासुर, समधिनी छै झकासियो। हर जाइ छी हम बेटी के सासुर, समधिनी छै झकासियो। हमर समझ छै पेट फुल्ला, सर लागै छै पूरा बकवासियो। हमर समझ छै पेट फुल्ला, सर लागै छै पूरा बकवासियो। आ 5 दिन रहबै बेटी के सासुर में, खेलबै भरि भरि राति तासियो। इएह मौका छै, इएह मौका छै, 5 दिन अड्डा जमा के रहबै आ भरि भरि राति ताश खेलैत रहबै। कियाकि समय दो हमर सबेर सकाल पेट फुल्ला सरबा सुति रहै छै। हाय, आ उएह में छै मौका सारा के चौका मारि दै के हे। समधिनी से बात बनतै तऽ ठीक छै, बनि गेलै हे ब्रह्म बाबा, बनि गेला अगर बात तऽ उएह बारिए दऽ टपा देबै अपना समधिनी के, टपा देबै। किया तऽ ओनाहितो ठंडा के मौसम छै, कम्बल के तऽ जरूरत हेबे करतै, जरूरी तऽ पड़बे करतै। ताहि दुआरे ओनाहितो हमरा बहुत तऽ नहि यऽ, तऽ कम्बल तऽ हमरा जरूरी यऽ, तऽ उएह समधिनिए से बात विचार करबै आ चरे चरे टपा देबै। उएह चरे चरे बिचला चरे चरे टपा देबै, लऽ कऽ भागि जेबै बीकानेर। हँ, ओतहि रहब भरि ठंडी, आराम से गरमायल रहब दुनू संग, समधिनी आ सम दुनू गरमायल रहब, आराम से रहब बीकानेर में। आ बैगन कोरियाबैत रहब। आई के दा ई हमर मेकअप के सामान के हैंगना में ने टेबुल पर भैया मुखिया रहल तो हन बाबूजी ई बूढ़ बाप रे भेलै बाप। एकर छोड़ जगह केला छट छट कर रहे के हैं फाड़ के जे साफ हम के बूढ़ भ गेली हां बेसी ही बूढ़ कर है तो तो सुन आय अखन तो हम अरबा चार ना छट छट करै छी, छट छट करै छी। नै होइ छै त चल जाउ ऑर्केस्ट्रा पर नाचते नाचबे कर छथिन त हम पे तोहर कर खानदान ऑर्केस्ट्रा पर नाच करतो। मुंह से भर के बस थिन से कह दै छी हम। गई मोगिया जादे बजबी तो सही त कहै जो तोरा पूरा मेकअप के सामान हमर नाश कर सही देलक। कहि रहल हमरा किन के देने है के बाबूजी? सजा के उठा के लेके तो बाबा कनी लगा लेलिए त की भ किया लगे कैला सरिया के बियाह करथिन से कि सगाई करथिन? किया पर के सज बियाह सगाई दोसर जगह हम 10 टा करब हैं छी नै त मुंह से भर के बसथिन ना लाज नै होइ छैन पुतहु छियै। एकरा कथी के लाज हेतै कोनो चीज में? उल्लू जते मुंह लागै छै लाज उल्लू के तरफ। हम किया उल्लू नागित लागल? लगबे करै छी। हमरा उल्लू पुल्लू नै कहल करू करै छी। अखन ते मन से तोरा देखा देबो बढ़िया। कथी अहाँ देखा देबो? कथी बाबूजी के अहाँ कथी देखेबै? कथी देखेबै? देखा देतै हमरा। बूढ़ भेली त लक भऽ कऽ रहू। समधिनी छियै। दियो। ए फेर मिल गेलै। ए समय कहै छी छोड़ै ले। जा जा जा। सब जाग ना के चिपक जाइ छी। समझ अहाँ छलियै छलियै घरे पर। बाप रे बाप, एहन देख समय लफवा लफंदा सब बैठ के लफवा समय। ई की बाजि रहल छी? किया ने बजबियौ? कुर्सी पर बैठी ना, कुर्सी पर। छोड़े ना किछु मुके तू तो भैया। बाप रे, हमरा किया मारै छियै यौ? तोरा तू अपना बड़ नीक छौ तोरा। हैं? बाप रे बाप, एहन नहि देखलहुँ। जा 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 जा, समझ के किया तावा नियन गरम छियै यहाँ? किया ने गरम रहबियौ? की भेलै? अन्ना के जाइए चिपकै ला, जाइए चिपकै ला। बाबू चिपकै ला। गोर लागै छी। अभी ने बाबू। अगुआ नमस्कार करै छी, नमस्कार करै छी। समझ देखू आबै फेक सिटी बन काटि देबो हम सिटी सब बदले। केना मनसा तुम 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 कैले हा? करबे ना तुम तुम एहि दुआरे सजबुज करै छली दाँत कटले दुआरे। बाबू अले दाइ। खाना पीना खाना ना। आ खेबे करबै, अखन एलहुँ हन, 5 दिन रहबौ तोरा ओतऽ, खेबै पीबै बढ़िआँ से ठाठ से। ई की घुमबै बात करै फिरबै। छा बाबू? 5 दिन कथी, 1 महीना रह ना की? हाँ, आइ, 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 हमर मुँह के बात तू छीन लेला। अरे 1 महीना तू कहबे तऽ 1 महीना हम रहि जेबौ। हाँ हाँ, चिंता क्या करै छा दाइ? कहले के बाबू पानी आन दिया। बाप काल हुआ रहत एको मिनट अहाँके। हैं, बाप काल हुआ रहत एको मिनट। है बाबूजी, हैं? केहन बात बजै छथिन? ई हमर बाप है, कोन दोसर आदमी की नहीं। बुझाइ छै अथी छै की? अतिथि देवो सब भव, कर कुटुम्ब जे होइए भगवान के समान होइए। कलुआ होइ छै भगवान के समान। बुझा। एहने एहने लफुआ लफंदा होइए। बुझा। मार देबै बगिया तोरा। ये जो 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 कर कर चाय चढ़ा दी, चाय चढ़ा दी। चल ठीक है, चाय बना हम दै छियै। पियब। फेर चला सटैया। गैया सटै बैठे तू ना या। अते मरि देबै। केना ई मनसा करैया गैया गै मार देलको गै। समधिनी आय जाओ घरे जाओ, समझ नहीं चाहे है कि हमरा साथे अहाँ हाँ हाँ। किया तोरा देब हम हाई अहाँके? ये अहाँके तऽ छेबे नहि करै घर वाला तक, घर वाली तक की हैत? के कहै छी ताना? के ताना करै मारै छी? छियै ना ताना अथी करैया दोसर के ताना ताना नहि मारल करू, आइ दैवक डांग मारल यऽ तें हम हकरि हकरि के कानैत रहै छी ठंडी में। काटि देबो मगाई पर हाथ दही तऽ हसबै लए के छियौ। मरि जाइ छै होटल हम कहै छी होटल छोड़ै गई ना गई आइ हमरा देखियौ। प्यार के कागज बुझाया यो सामान होटल राखै छौ ओकरा हम ओकर पीटब से कहि दै छी अच्छा बार बार अथी करै छी से सब एते गर्मी बाप रे बाप गरमाय वाला अहाँ काम करै छियै घर वाली ककरो आयत कोई अथी कर ले बाप रे बाप आयत कमर चमक जा हमारा हमर ध्यान दे छुछ काट के तरह देते है रोहन लग जा बाबू ला पानी अल्लाह दे बाप रे बाप जानन खाना पीना के चढ़ावा ना चाय ताय चढ़ा धा कहलिए जा जा बता गुंजाइश नहीं या तो जा ले तू खिसियाल छथिन तखनी से अइले हमर बाबू तऽ अल्लाह जा खिसिया बनाए काने सा करै छी समय दे हमरा की कान में कहै छी यौ जो ना दाइ अहाँके बात हमरा सुनै कोन नहि कहलिए मोन बाबू कथी बना दी खाना जे बनबै छ तू बना कहलिए की दालि भात तरुआ तरकारी बना बाप रे जा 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 समय दे हाँ और सब बढ़िया छी अल्हुआ बढ़िया रहतै अहाँ की बढ़िया होत नहीं सच में डिस्टर्ब अहाँ करै छी अनेक मरबै मार देबै बगिया सीटी बजा देबै तोरा हम घर तऽ लगा लेलु एक बेर निकालू घर से समय घर अंगना से तो काम अहाँ करे बजाब। है से समझी नहीं एक से अपन बेर बतिया निकल भाई जाए। करब आ दो देबै केना चाह ने केना बना के। रोमांस करबै हो एक बेर अहाँ निकलि सकै छी। बाप रे सबटा बाप, छलै हम देखलू चलियौ बथाना पर कतऽ बथाना पर ओह हमरा तबियत नहि ठीक यऽ कथी नहि ठीक है यौ टांग दुखाइया पैरे एलो हन चढ़े तऽ प्यार आयल तै लाठी भऽ गेलै चलू ने बथाने पर जादा जाई कतऽ लग जाइ चल, छथिन चल, हमर चल, बाबू के चल, चाय बनबै छी चाय पी चलू ने बथानी पर खाना बनबै छी खाना पीना खेतै ले कर कुटुम तऽ ओहने बाहर भीतर चलि जेतै की सही बात हमर बेटी बथानी पर लऽ जाइत कनि घुमा फिरा दितियै कतौ नहि जेतै हमर बाबू थाकल मारल छी आराम करै छी चाय बने है चाय पी लेबै तकर बाद कतौ चलबै बुझलहुँ अहाँ भेने आउ जाउ बथानी पर से जाउ हाँ भेने बाबू आउ। ताले आराम करत हो जा हाँ कनिया हाँ बाबूजी ई कतौ जाय नहि हाँ ठीक है हर चीज खिया पिया देबै आ कतौ निकलै नहि कते हिनका मन में घोड़ी घाटी है के केना नहि रहथिन, रहतै? हम पुतौ छी हमरा पर भरोसा रखथिन तें ने अहाँके कहै छी खाय तऽ लए दऽ देबै जे दैके या से हाँ, ठीक है। मगर जाय नहि घर तोर इहो खा लेथिन खाना बनते हम आबै छी बथानी पर से तब हम खायब जल्दी अथिन तऽ ठीक छै हम आबि रहल छी महेश के कनी सानी लगा देथिन सब चीज दऽ देबै हम हाँ हमर बेटी तऽ ओने गेलै चाय बनबै लए समैदो चलि गेलै इएह मौका छै समधिनी लग जाइके ओने लागल छै लागल छै चाय बनबैमे तब तक भेने आबै छै समधिनी से कनि गप सड़क केने आबै छै हे गेल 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 समय केला थानी पर चलू ना तऽ घरे में आउ ना चलो हाँ समझी गेल चल चल जल्दी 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 पता ये खास कऽ के समझी अहाँ के खातिर हाँ। हम ई पक्कल केस के डाई कैली है आ जते झुझरी लागल छल गाल मुंह पपनी में सबटा पुतौआ वाला क्रीम लगा के आ सब तोप लेलिए नीक लागे छै ना हम ए अहाँ तऽ ब्यूटीफुल लागै छी ब्यूटीफुल हाँ ये यहाँ न तो केहन केहन हीरोइन फेल है बुझलहुँ कि नहि ममता कुलकर्णी जे ये उ कुकर्मी अहाँके जगह पर लागै छै हाँ कहली की खास कऽ के अहीं दुआरे हम एलहुँ बुझलहुँ आ हमहूँ जे से तैयारी भेली अहीं दुआरे आ बुढ़बा के तऽ हम एको रत्ती तैयारी होके देखेबे नहि करै छी हमरा बुढ़बा एक रत्ती नहि सोहाय एक रत्ती नहि बहुत तोरे के। ओकरा जे देखै छी तऽ हमर मूड खराब भऽ जाय सच पूछू ये केना ओहि श्याम पर रहै छै ये पेटफुल्ला श्याम पर नाम के सिंदूर लगाबै छियै काम के तऽ हम अहाँ लेल छी हाय हाय तऽ अहाँके किया अहाँ विलम्ब केने छी जब दुनू गोरा के बात जमले छै तऽ किया नहि करै छी एना करू ने पार दऽ के पार हेबै चलू ने उड़ैत जाइ छै दुनू गोरा हँ आ दुनू गोरा जाके बियाह कऽ लेब हँ हँ बीकानेर में रहब ओते दुनू गोटा अहाँ बैगन कोरियाब दिन के बैगन आ हम कोरिया बैगन पका पका के अहाँ के खुआब दिन के बैगन कोरिएबै आ राति के आराम से ठंडी के महीना छै ओने तो कमल के तऽ जरूरी पड़बे करतै तऽ यहाँ रहबै तऽ कोनो जरूरी नहि पड़तै सही कमल। बात कहलियै। हँ जखन से गेलहुँ हन बथानी पर तखन से हमरा आँखि फड़कि रहल यऽ आब की हेतै नहि हेतै से नहि जानि गे दाई गे दाई ओन्ना कऽ के हम अपन बाबू के कहलिए कथी आराम करला से हम लबै छी चाय बना कऽ आ ताले चाय बना के गेलिए देला के ताले नहीं पता है भऽ गेल आब नहीं पता आब कतऽ गेलै कतऽ नहीं हमर साउसो नहीं घर में हमरा तऽ किछु नहीं कनिया पता। कनिया हाँ बाबूजी कनिया उतारो कनि हाँ, रुकथिन उतारि दै छी कहलिए दूध है में हाँ दूध छै बाप रे कते भारी है के भरल छै दूध। बाबूजी, हाँ। बथानी पर सब काम कऽ लेलकै या? सब काम कऽ लेलियै बथानी पर। अच्छा, कोनो काम तऽ हमरा नहि करऽ पड़तै कि ने? नहि, बथानी पर नहि करऽ पड़त कोनो काम। कल ई सब बात छोड़थिन, हमर बाबू हिनका जरे गेलै या ओनी? हमरा जरे कहाँ गेलै? कल तऽ एतो आराम करै छी से की भेलै? सहा नहि देखती ये कम्हर गेलै नहि गेलै से। बुढ़िया कतऽ गेल? की कहै छथिन बाबू, बुढ़ियो नहीं के घर में, हम चाय पानी के तैयार करे लगलिए। बुढ़ियो नहि छै घर में? ना। ना अहाँके बाबूजी? नहीं, बाबू नहीं है। अरो तोरी के, अहाँके बाबू केहन या किरदानी के से सब हम बुझै छी। ई की बजै छथिन? की हमरा बाजै छी? हिनका, आँय? तेहने कहबे करे तऽ हमरा लाज कथी हाथ ई केते मन में पाप है हमर बाबू लगा, कथी केलकै हिनका घरवाली के? बाप नहि केलकै, अल्लाह के चिपक जाइ छलै सामना सामने। चिपक गेलै कहाँ दन तऽ हमरे बाबू लगा कान भागि गेलै। भागि गेल हन लगै जाय। तऽ जथिन तऽ लबुथ न पकड़ि कऽ। मिलत तहन तऽ हम चीना हम कऽ देबै, हम छोड़बै हम थोड़े। तऽ जेथिन। जाइते छै हमरा खोजै पहिले लए। बजथिन। बाप रे बाप, एहन हम देखलहुँ हन। गे दाय, गे दाय, हमर बाबू हमर नहिरा से इहे किरदानी एलै करला हमरा ससुरा में। अगर कतौ जेबे के लिए तऽ कनी चाय तऽ कनी पी लेतै। आँय, एते कनी परेशान केलकै या बेटी के, आ हमर ससुर गेबे केलै, ओकरा पीठ पर हमहूँ जाइ छी। रुकी जा रात ठहरी जरी चंदा, प्रीति मिलनी के अलबेला। समधिनी। हाँ समझ। कहलहुँ की? भुसकार घर छोड़ के, बथानी छोड़ के, अपन घर सुते वाला छोड़ के आई रोड पर आबि के ओस में टपर टपर भीज रहल छी। समझ। ई नीक लागैया? कहली की आय। से हमरा लगै है कि अपन प्रेम कहानी अधूरे रहि जायत। नहीं। हाँ। प्रेम कहानी केना अधूरा रहतै? आय, जब अहाँ हमरा साथ देबे करै छियै, अपना दुनू गोरा के बात बनले छै, तऽ हम तऽ कहै छी कि जे काल्हि उड़हरब से आइए उड़हरि जाउ दुनू आदमी। ठीके कहलियै अहाँ। चोरे चोरे फरार भऽ जाइ छी। हाँ। आय, नीक रहतै। बहुत नीक रहतै। आ दिल्ली में जाके आ किल्ली ठोकि दै के एखन घर में घुसि के। सही बात कहलियै। हाँ। सब लोक खोजते रहि जेतै। हाँ। भेटबे नहि करबै। केकरो मिलबे नहि करबै। हाँ। आ ओ खुशी के बात ई छियै की? कि अपना दुनू गोरा जे दिल्ली चलि जेबै हाँ। तऽ हमर बेटा पुतहु आ हमर घरवाला तऽ खोजियो नहि पैतै। एकदम सही बात। हाँ, ताहि दुआरे कहली कि चलू अखन ते निकलि जाइ छी चौरे चौरे। हाँ समधिनी, हाँ, किया चलू। ने चले चले निकलि जायब। चलू। की? निकलू। अरे तोरी बहिनी, ई मौगी आ ई बुढ़वा के है कर जे कहे दिल्ली जाके बात करो, दिल्ली में जाके किल्ली लगेते, कनी देखिए के है। कहलहुँ समधिनी। की समझ? तऽ की विचार छै? हमरा हमरा तऽ पूरे विचार छै कि दिल्ली में किल्ली लगावे के है। हाँ, आइया राति में 12 बजे हाँ। निकल जाय के है। हाँ, ठीक। जखन के समय सुततै, हमर तखन के बेटी सुततै, पार हो तखन के जाय के। पार भऽ जाय के है। अरे तोरी बहिनी, ई तऽ बुढ़वा है झूनालाल के समय आ ई सब खेलरी देख ओकर घर वाली। रौ तोरी बहिन, केना कहे दिल्ली चलि जेबै, भागि जेबै। हे सत खेलरी, सब खेल खेलली आ हुरदंग खेल नहि खेलरी। आँय सत खेलरी, ठहर ठहर, जाइ छियै झूनालाल काका के कहे लए। ए तोरा ओ ससार तो बढ़िया करुआ तेल लऽ के चल चल। तोरी बहिनी, तोरी बहिनी, एहन मौगी नहि देखली। घर बार रहते हुए ही सहमत के साथ में टाका भिड़े नहीं भिड़ा न, सुइया से हमहूँ नथवा दै छियौ। बलम जी, कहली कि आइ से तऽ हमर अहाँ बलम जी लगबै। खा के जरदा पनमा जन्म लइए ले बैना, बलम जी खा के जरदा पनमा जन्म लइए ले बैना। तू की लबी? खा के जा तऽ जरदा पनमा। देखलियै? बाप रे बाप, काकी भागै छी धक्का कतौ, मारि भागै रहल छी है। कतौ, भागै छी कतौ। दुनिया बियाह होइ छै समझियौ है, कुकुर वाला बानर जकाँ अथी करै छी। बाबूजी, ई चीज बहुत अपना बाप के हम झाड़ै छी। हे बाबू, इहे किरदार हो बाप रे बाप, ई जे घिना देखा, लोक की कहतै हमरा? आ बुझी नहि तऽ बगिया के बच्चा सब चलि गेल हन। भागै के चक्कर में आबि गेल हन तऽ। हम सब गाना के रिहर्सल गाना करै तोरा छलियै लोग आबै। ना समझ। जा जा जा, गाना के रिहर्सल। पागल के शिकारी कऽ के छौरी बने है के। दिशा फिरे के हम जगह खोज भाग! दिशा फिरे के जगह हम खोजैया। सब देखलू हन, दिल्ली के बात कहै छलै दिल्ली में जाके किल्ली हम लगेबै। तोरी के। बुझलियै? ई कतऽ से सुनि गेलै रो भाई ई बात? आँय बुझह कि एतबे बात चललै तेँ ने, अगर जे आगे कोनो बात आओर चलतै तऽ पूरा सुनि जेतै ई तऽ। ऐ कोनो बात नहि छै। हाँ हाँ, कोनो बात नहि छै, कोनो बात नहि। आयो दीवारो के बड़का बात कहि देबै, कोनो बात। सुनू ना, आब हम अहाँके रास्ता देखा देली, हम घर जा रहल छी। घर जा चल, घर तऽ तोरा तो पड़े देबौ तोरा। किया यौ? किया सब आ तू कहाँ से बाबू, तोरा तऽ लाज होबे के चाही कि ने? आँय, चलू। ओकरा नहि करत नहि लाज होय बेशरम के। नहि जेबै समाज, हमरा साथे नहि जेबै। एहन सब खेलरी है। बुझी यौ कतऽ चललियै हैं आयो समधियाना लोग जे आबै छै तऽ इज्जत प्रतिष्ठा बनाबै छै ना कि गमाबै छै। अहाँ केहन काम केलियै हन? बेटी के दूरा पे आके अपन इज्जत प्रतिष्ठा मान मर्यादा सब गमाबै छी आ, समधिनी के साथ में टाका फिराबै छी आ, नैन में टक्का करै छी। आहे चुपू ना। गाँव के लोग सुनत अहाँके बेटी के दुर्ती दुर्ती कऽ के मारि देत। महाराज, बेटी है, बेटी है, बेटी है, बेटी है, बेटी है, बेटी बेटी है। हाँ, बेटी के इज्जत उछाल देलियै अहाँ। आयो अहाँ अपना कनिया से नहीं मन भरैया? जे हे, चुप ना, चुप ना, केना बाजै छी? बेटी है, शरम लागैया, शरम लागैया। शरम लागैया तऽ एहन काम अहाँ छिछा करबे नहि करतहुँ, बुझलियै? बेटी के दूरा पर जाइ छी तऽ कनि इज्जत मान सम्मान बना के राखब। ई की टाका मिलत? सरकार मान बहुत लिअ बेटी केलहुँ। ओ तऽ लबड़ी हेबे है कन। हाँ। कहलहुँ अहाँ जाउ ने सरकार, जाउ ने, जे भऽ गेलै से गलती। हाँ, जाइ छी। अहाँ कथी लए एते बेइज्जती हमरा केने छी? आँय, जे कि बेटीके हमर सामने नामे है मनसुखा झुनझुनवाला, जकरा धऽ लै छै जाउ, तंगू ने फंसा लै जाउ छै। जाउ जाउ सरकार, जाउ जाउ। लाज होइ छ कि आब कहै छल तऽ? नहि दाइ, जा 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 जा। ई बड़ नीक बात होइ छ। आइ, इस, ये, आब नहि एहन एहन बात नहि हेतौ दाइ। छोड़ा हाथ, हमरा नहि जोड़ा, पाप चढ़बै छ के। हाँ तऽ तैं कहै छै, चल जा, चल जा। जे हम हीरो पानी केलहुँ से केलहुँ, जे लफरबाजी केलहुँ से केलहुँ, बाबू ने मारिहा से आब एहन लफरबाजी हम करब। जा। हम तऽ जाइ छियै, लेकिन लाज होबके चाही। बुझियो, बुझियो सब्सक्राइबर बाबू, अहें सब कहियो सही बात? हमर बेटी सब कहै है सही बात कहै? अरे बेटी ओतऽ एलियै तऽ इज्जत बना के रखबै ने कि गमा देबै चट से? आँय, देखियौ हम केहन लोभी भऽ गेलियै समधिनीके लोभमे आबिके, आ देखियौ कते बड़का कांड करै छलियै। आँय, ओहिसँ इज्जत गमेबे नहि करबै यौ। आँय, इज्जत कहियो बनतै ओहिसँ? ताहि दुआरे अहाँ सबके कहै छी, कतहु सर कुटमैता जाइ छी तऽ इज्जत बनाके राखू, गमाबैके कोशिश कखनो नहि करू। अरे नीक जकाँ रहबै तऽ कोइ नीक बोली वचन कहत अहाँके, आ जखन तऽ छुछुन्नरवला काम करबै तऽ नहि तऽ चारि लोहिया थूक दऽ कऽ अहाँके चलि जायत।